और नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौतुल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम मधुबनी के गणेशम फिल्म सिटी में छी, जे देख रहल छी ऊपर में गणेशम लिखल छै और एहिमे होली मिलन समारोह के एकटा भव्य आयोजन कयल गेल छै जे मधुबनी में। और लगातार होली हमरा सबके एक रंग के, प्रेम के और स्नेह के त्योहार मानल जाइ छै, जे कहीं ना कहीं हिंदू रीति रिवाज में, हिंदू धर्म के अनुसार होली के एक बहुत ही महंग। जखने हमरा सबके होली के नाम अबैया तऽ हमरा सबके चेहरा पर एकटा मुस्कान आबि जाइया। आ उहे होली साल के जे होली हमरा सबके होइया, जे होली के पहिला दिन है, होली मिलन समारोह के तौर पर होइ छै और कहीं ना कहीं जे लोग एहि मिलन के तौर पर मिलै छै और एक दोसर से रंग लगा के प्रेम स्नेह के साथ शुरुआत करै छै। विशेष जानकारी लेबै तऽ होली मिलन समारोह पर उपस्थित जते भी मेहमान आयल छै सबसे जानकारी लेब और विचार करब, बात करब। होली मिलन समारोह छै, की कहऽ चाहै छियै? सबसे पहिले अपन जतेक मिथिलावासी छी सब गोटाके हम होलीके ढेर सारी शुभकामना और बधाई दै छी और एहि शुभ अवसर पर हम इएह शुभकामना देब कि जते भी दुख दर्द किनको से किनको मिलल ओहि सबके भूलि कऽ होली मनाउ। खुशीके त्योहार छै, सब गोटा एकजुट भऽ कऽ होलीके त्योहार मनाउ और एक साथ रहू। आ कहीं ना कहीं चुनाव के माहौल छै और होली के एकटा विशेष रंग जे हम सबके जीवन में ई होली के होली मिलन समारोह के तौर पर होले, की कहऽ चाहै छियै अपन क्षेत्रवासी के, बिहारवासी के? एहिके होली मिलन समारोह के कोनो राजनीतिक रूप नहि दियौ अहाँ सब गोटा, इएह रिक्वेस्ट करब। ई होली मिलन समारोह छै तऽ होली मिलन समारोह के तरह एंजॉय करू सब। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। होली मिलन समारोह एते भव्य आयोजन मधुबनी में फिल्म सिटी में हुआ जा रहल है। देखियौ, ई तऽ बहुत नीक प्रोग्राम भेलै हन। अपने आप में समाज के लोग एक जगह मिल रहलियै हन, खुशी बांटि रहलियै हन। आ ई पर्व छै जे एक दोसर के गुलाल लगा के अपन भूला बिसरा बात याद करके आ एक दोसर के गला लगबै के काम कर रहलियै हन, तऽ बहुत नीक चीज छै। ऐसन आयोजन हर साल होबऽ के चाही, हम तऽ इएह कहब। अहाँ आरके मीडिया बंधु के भी एहिमे योगदान होइके चाही। मिथिला के ई पारंपरिक व्यवस्था रहलै हन शुरुआते से आ ओहि चीजके हमे आर निर्वहन कऽ रहलियै हन और अच्छा से अगला साल करी, इहो शुभकामना हम देब। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। और किछु लोग सब छथि, हिनको सबसे बात करब। आइ होली मिलन समारोह भऽ रहल छै, की संदेश देबै बिहारवासी के और मिथिलावासी के? अपन पहिले शुभ नाम लऽ लिअ। हमर नाम भेल पंकज कारक और लोगों के ढेर सारी शुभकामनाएं होली के और मधुबनी वासी के खास करके। और ये स्नेह, प्यार और लॉट्स ऑफ लव, ई बहाने सब कोई हम सब जुड़ल रहू। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। और ई सब चलत जे होली मिलन समारोह में जते भी एतऽ से जुड़ल मधुबनी के भी मधुबनी के आदमी सब, और कहीं ना कहीं होली मिलन समारोह हमर सबके एकटा एकजुटता के निशानी छै, एकटा जुटता के, प्रेम स्नेह के। हमरा सबके संग छथि मेहमान, हिनका से बात करब। की कहऽ चाहै छै होली? होली के आगाज भऽ गेल छै मिथिलांचल के पवित्र भूमि धरती मधुबनी पर। एहि साल के होली रंगारंग अबीर गुलाल के साथ शुरू भऽ गेलै है। आइ मधुबनी के लहरियागंज स्थित गणेशम फिल्म सिटी में दिन के 11 बजे से एहिमे सब राजनीतिक दल के लोग छै, हर वर्ग के लोग छै, राजनीति से ऊपर उठ के सब वर्ग के लोग, सब समाज के लोग, हमर माता बहन सांस्कृतिक कार्यक्रम के आनंद लऽ रहल छै, एक दूसर के रंग अबीर गुलाल लगा रहल छै। अहाँके चैनल के माध्यम से ये होली के हार्दिक बधाई। क्या महसूस कर रहे हैं आप? क्या महसूस कर रहे हैं? हम बहुत अच्छा महसूस कर रहे हैं। आपसी भाईचारा, सौहार्द, प्रेम एक दूसरे के प्रति बना रहा है। रमजान का भी महीना है और होली का महीना भी है। संदेश दीजिए, संदेश, क्या संदेश देना चाहते हैं? आपसी भाईचारा, प्रेम, एकता बने रहे। आज से होली की जो आगाज हुई है, एक दूसरे को रंग अबीर गुलाल लगाकर इस देश में खुशहाली में अपना योगदान दे। बहुत बहुत धन्यवाद। के होली मिलन समारोह के अवसर पर हमरा संगे कुछ जुड़ गेला, की कहऽ चाहै छै होली मिलन समारोह के लेल? देखिए, होली मिलन समारोह एक हिंदू रीति रिवाज का बहुत ही उत्कृष्ट त्योहार है। इस त्योहार में दोस्ती, दुश्मनी ये सभी त्याग करके दोस्ती से गले मिलते हैं और बिछड़े हुए भाई भी अपने बन जाते हैं। ये जाति, धर्म, संप्रदाय सबसे अलग त्यौहार है, जहाँ केवल खुशियाँ हैं, केवल खुशियाँ और केवल खुशियाँ हैं। रंग गुलाल का ये त्यौहार है और ऐसा त्यौहार आपको कहीं नहीं मिलेगा, ये केवल भारत में मिलता है। और आप जाकर देखेंगे वृंदावन में तो वहाँ देखेंगे देश विदेश प्रत्येक देश के लोग आकर के वहाँ खुशियाँ मनाते हैं, होली का उत्सव मनाते हैं। इसलिए आप सभी को होली की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। आपको भी होली की बहुत बहुत शुभकामना। कहै इएह चाहि रहल छी जे पहिल बात एहि होली मिलनके अहाँ राजनीतिसँ नहि जोड़ियौ, चूँकि होली जे छै ई जाति मजहब पार्टी भाषा प्रांत सबसँ ऊपर उठि कऽ छै, सबके गला मिलाबैके दिन छै, आइ खुशी मनाबैके दिन छै। ताहि लऽ कऽ एकरा अपने राजनीतिसँ नहि जोड़ियौ। ई सब प्रकारके लोग एहिठाम एलखिन हेँ, समाजके सब वर्गके लोग एलखिन हेँ, सब पार्टीके लोग एलखिन हेँ आ सब देखबे केलिए, सब एक दोसरके गुलाल लगेलखिन हेँ, सब कते प्रेमसँ भोजन केलखिन हेँ आ खुशीपूर्वक होली मनेलखिन हेँ। ताहि लऽ कऽ एकरा राजनीतिसँ बिल्कुल नहि जोड़ल जाय। तऽ जिला भर के और जे हमरा सबके क्षेत्र से जुड़ल मिथिला और बिहार के की कहऽ चाहै छै आइ के दिन? नहि, ई तऽ भगवानके देखै छियै, भगवानो देखै छै। मथुरामे जाकऽ देखियौ, वृन्दावनमे जाकऽ देखियौ, सब जगह होली मनायल जाइ छै। आ ई तऽ मिथिला छै, ई माता जानकीके भूमि छै। आँय, आ भगवानके रामके एकदम बढ़िआँ मंदिर बनलनि हेँ। एहिबेर तऽ आओर जोरदार होली हेतै मिथिलामे, बुझलियै ने? भगवानके स्वागत एहिबेर होलीमे बढ़िआँसँ भऽ जेतै एहिबेर। बहुत अपन परिचय लऽ लिअ। हमर नाम अरविंद अइ, हम आरएसएस के कार्यकर्ता छियै। बहुत बहुत अपने परिचय दियौ। अरविंद कुमार सिन्हा, संघ आइ के संघ जे कार्यक्रम हो रहल है होली मिलन समारोह, क्षेत्र के और मिथिलावासी सब की शुभकामना देबै? इएह शुभकामना दऽ रहल छी कि सबके होली के बधाई और बढ़िया से साल बीते, बढ़िया सब कुछ हुए, सब आपस में एक दूसरे के गला मिलकर रहे, कोई जात बात भेद से ऊपर उठ कर सब आदमी संगे रहे। या होली के लिए शुभकामना छी। बहुत बहुत धन्यवाद।